विदेशबाट आएका र कोरोना रोगको शंका लागेका व्यक्तिहरू अनिवार्य रूपमा कम्तीमा। जी सर। जी, नमस्कार श्रोता एवं दर्शक महानुभाव। हमरा सबके बीच में छै तखन वेटनरी अस्पताल तथा पशु सेवा विज्ञान महोत्तरी के प्रमुख डॉक्टर संजीव कुमार ठाकुर। डॉक्टर साहब, अपने के स्वागत है कार्यक्रम में। धन्यवाद, नमस्ते। जी डॉक्टर साहब, अखन जे लॉकडाउन से खास कऽ कऽ कोरोना वायरस के संदर्भ में लॉकडाउन में अब लोग, पूरा संसार अखन या देश छै, खाली आदमी पर केंद्रित छै कि आदमी बाहर घर से नहि जाओ। एतऽ बाहर में जेना कुकुर सबके देख रहल छी, बाहर बौआइए रहल छै। ओने घर पालुआ जे अथी सब छै, मानि लियौ ने मुर्गा भेलै या गाय महींस सब भेलै, एकरा सबके पशु में कोरोना के बीमारी लाग सकै छै कि नहि लाग सकै छै? देखियौ, अभी तक लऽ के अनुसंधान जारी के क्रम में छै, लेकिन अब जे घर पालुआ जनावर सब हो, जे जे जनावर के अपने नाम लेलिए, गाय, भैंसी, कुखड़ा, चाहे ई एहि सब संबंधी जे है, अभी तक कोनो रिसर्च से एहिमे लागल प्रमाणित नहि भेल छै। बल्कि चाइना के एक ठाव में जी जी कुकुर में आदमी से जे है से सड़ल रहै, लेकिन ओ सड़ला के बावजूदो जे है कुत्ता से आदमी में चाहे दोसर कुत्ता में सड़ल ओहन रिकॉर्ड नहि छै। तऽ ताहि दुआरे जे है एहिके जोखिम जे है अभी जानवर से आदमी में नहि छै अभी तक। जे घर पालुआ जनावर हबे से अभी तक के रिसर्च अनुसार जो है चमेरो में जो है एहि वायरस से मिलदू जुलदू वायरस कोविड-19 के जो है से मिलल, लाइक 96% तक लाइक जेनेटिकल सीक्वेंस मिलल रहे। जी, जेना हमर एकटा तऽ ई भेलै कि घर पालुआ पशु से नहि सड़ै छै। दोसर जे प्रचार में जे देखायल जा रहल छै कि पशु से अथी दूर रहू, एहि ढंग के बात, तऽ एकरा कोन रूप से लेल जाय? केना छै, हमर सबके एहि भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्रालय, प्रदेश नंबर 2 जनचेतना फैलाबऽ के लेल विभिन्न लोगो सब, बैनर सब, अभी इंटरव्यू सब जाबि रहल छै, पम्पलेट सब, ई सब में हमसब एकदम प्रश्न कहि रहल छियै जे ई आदमी से आदमी में सड़ऽ वाला एकटा रोग, वायरल रोग छै। एहिमे पशु से आदमी एहन सड़ल नहि छै। लेकिन अब जे है से यही रोग से संक्रमित आदमी, चाहे जिनका जे है से बोखार छै, सर्दी खोखी छै, ई सब जे है पशुजन्य पदार्थ के बिक्री वितरण, खास कऽ के मांस, दूध, ई सब के बेचऽ में संलग्न नहि हो, जे अहाँ के कारण जे है से ओ मांस चाहे ओ दूध कंटामिनेट भऽ कऽ दोसर आदमी के रोग नहि सरे, से हमरा सबके एगो जनचेतनामूलक कार्यक्रम के रूप में हमसब अबै छी। लेकिन यदि मांस, दूध ई सब निमन से पका के खेने छी, निमन से बॉयल कऽ के खेने छी दूध सब, तऽ एहिसँ ई जोखिम किछु नहि छै यदि कंटामिनेशन नहि भेलै तऽ। लेकिन जे आदमी में है ई रोग के संक्रमण, उहे आदमी यदि एहिमे इन्वॉल्व भऽ गेल छियै, दूहऽ में होए, चाहे दूध संकलन करऽ में होए, चाहे पशुपालन में होए, तऽ ओ कंटामिनेशन के जोखिम रहै छै। ताहि दुआरे हमसब ई अभी जनचेतनामूलक की संदेश सब जारी करि रहल छी, जाहिमे प्रोटीन के निमन स्रोत छै दूध, मांस, अंडा, ई सब। एहिके निमन से उमाइल के अहाँ सब खा सकै छी, निमन के जे है से बना के खा सकै छी। एहिसँ कोनो जोखिम नहि छै। जेना आब अखन आब लॉकडाउन के समय में एक तऽ आदमियों के भोजन में दिक्कत भऽ गेल छै। मानि लियौ आदमी के लेल तऽ जगह जगह पर सहूलियत के दोकान खोलल गेल छै। पशु के संदर्भ में की छै? पशु के संदर्भ में अभी हमसब की कह मतलब रिक्वेस्ट कर रहल छी, सबके आग्रह कर रहल छी जे स्थानीय स्तर में जे चीज उपलब्ध भऽ रहल है, जतऽ पराल मतलब पोरा उपलब्ध छै, कतौ घास छै, यही सबके सब मैक्सिमम प्रयोग कयल जाय। यदि दाना सब इजिली अवेलेबल छै तऽ दानो सबके प्रयोग करू। लेकिन दाना के अभी ढुआनी में, एहि उत्पादन में, अब जेना कंपनी सब छै, जे दाना फैक्ट्री सब छै, से लगभग लगभग बंद अवस्था में छै। फिलहाल लेबर सब मिल नहि रहल छै, इंडिया से कुछ आबि नहि रहल है, लॉकडाउन के अवस्था छै। तऽ ताहि दुआरे जे स्थानीय स्तर में मिलऽ वाला चीज सब छै, ओहि के जे है से व्यापक प्रयोग कयल जाउ। मानि लियौ जेकरा जे स्थानीय स्तर में अवेलेबल नहि छै, जे बाजारे के दाना के भर पर पशुपालन करने छै, ओ तऽ ओकर स्थिति तऽ खराब भऽ गेलै। जी, तऽ ओहि के लेल जे है से सरकार अभी, केंद्र सरकार, प्रदेश सरकार एकदम निर्णय छै एकदम बकायदा केने जे दाना ढुआनी के लेल, अपने के चलना ढुआनी के लेल, ई पशु पंछी जन्य पदार्थ के ढुआनी के लेल जे है से निर्बाध रूप में खुला करऽ के लेल, ई ढुआनी में रोकऽ के लेल नहि, जाहिके चलते जे ई व्यवसाय जे धराशाही नहि भऽ जाय। जे ई तऽ मानि लिअ एकटा होइ छै अपना खास कऽ के नेपाल के बात कयल जाय तऽ एकटा होइ छै कि सरकारी निर्णय आ दोसर होइ छै कार्यान्वयन। तऽ निर्णय तऽ ई छै, कार्यान्वयन के अथी मे केहन देखल जा रहल छै? किसान सब तऽ अहाँके सम्पर्क मे छियै? जी जी, किसान सब हमरा सम्पर्क मे छै। अभी तक जे है से कार्यान्वयन जे है से ओते जते हमसब सोचि रहल छी ओते नीक से नहि भऽ रहल छै। बहुत ठाम जे है से डिस्टर्ब सब भऽ रहल है। ढुआनी मे जे है से हमरा सबके बहुत ठाम से फोन सब अबैया जे दाना ढुआनी मे रोक लागि रहल है, एना भऽ गेल तरकारी ढुआनी मे, लेकिन तैयो खोखलोपन अब धीरे धीरे बढ़ि रहल छै। मतलब पास उस आसानी से मिल रहल छै। वेटनरी अस्पताल के सिफारिश मे जिला जिला प्रशासन कार्यालय से पास सब मिलके व्यवस्था भऽ रहल छै। हुनको सबके ई आग्रह करबै, यदि समस्या होइए, कतहु समस्या होइए, तऽ नजदीक के वेटनरी अस्पताल तथा पशु सेवा विज्ञ केंद्र में अपने सब संपर्क कयल जाउ, जिला प्रशासन कार्यालय में संपर्क कयल जाउ, स्थानीय निकाय से सिफारिश लऽ कऽ वा वेटनरी अस्पताल तथा पशु सेवा विज्ञ केंद्र के सिफारिश लऽ कऽ अपने सब जे है आसानी से पास जे है से जिला प्रशासन कार्यालय से एहि उद्देश्य के लेल प्राप्त कयल जा सकैए। जी, दोसर ई प्रदेश स्तरीय एकटा जे समिति गठन भेलै, खास कऽ कऽ दूध तथा दूध जन्य पदार्थ के बिक्री वितरण सहजीकरण समिति, ओ आ जे बहुत किसान के बात ई आबि रहल छै कि जे मुर्गा जे सब जे पालने छथिन, मुर्गा तऽ पालि लेने छथिन, एक तऽ दाना के अभाव छै, दोसर मे मुर्गो दाना के अभावो मे मरि रहल छै आ जे तैयार भऽ गेल छै ओकरो बिक्री वितरण के समस्या छै। तऽ की छै एहि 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 के संदर्भ में सरकार के सोच, सरकार के जे अथी छै, काज की भऽ रहल छै? अभी देखल हमसब जे एहि प्रदेश से गृह व्यवस्था कृषि सहकारी मंत्रालय प्रदेश नंबर 2 से जी तरकारी आ दूध में जे है से एकदम व्यापक जोड़ कऽ के हमसब कार्यक्रम सब शुरू कऽ देने छियै। अब दोसर फेज में हमसब जे मांस पर माछ पर सेहो केंद्रित हो जा रहल छी। लेकिन अभी ई कुखरा वाला जे समस्या कहल गेलै से एकदम भयानक समस्या छै। वास्तव में कहबै तऽ कुखरा के जे है से दोसर विकल्प नहि छै, दाना बाहर दोसर विकल्प नहि छै। एक दाना के जे है से सहज पहुँच में गाढ़ो भऽ रहल है, दवानी पर मान लेल जाउ खुला भऽ गेलै, लेकिन फैक्ट्री में जे है से दाना नहि बनि रहल छै। तऽ दाना नहि बनतै तऽ एक तऽ मुर्गा जे पहिने राखि छथिन ओ अगाड़ी केना बढ़तै? ओ चलला सबके की की कयल जाय? बहुते ठाम ई सुनल एलै जे खाल्डो खुनि के पूरा गेलै कहि कऽ न्यूज मीडिया सब में आबि रहल छै। कते ठाम तैयारी भेल है, बजारीकरण में समस्या भऽ रहल है, केना बाजार नहि खुलला छै। तऽ तहू पर जे हमसब मंत्रालय में दैनिक जे छलफल करि रहल छी जे ओकरा केना अगाड़ी कयल जाय, ढुआनी में जे है से केना सहजीकरण कयल जाय। आ अभी जे केंद्र सरकार सेहो जे स्थानीय स्तर में स्थानीय निकाय के लेल जे ढुआनी में जे अनुदान कार्यक्रम राखल गेल छै, अभी 25% जे है से ढुआनी अनुदान कहि कऽ, तऽ ई सब धीरे धीरे भऽ रहल छै, लेकिन जे गति में होइके चाही से गति में नहि भऽ रहल छै। अखन अपने सबसँ मानि लियौ किसान सब सेहो मने हरेक किसान सब अथी सम्पर्क कऽ रहल छथिन आ अपने सब सेहो ओहि फील्ड में काज कऽ रहल छियै, ओहि के लेल मानि लियौ सरकार अपने सबके रखने छथिन। एहन मे की अखन सरकार के दिस से आम किसान के लेल, अहूँ कोनो न कोनो गाँव के किसाने के एकटा बेटा छियै, तऽ आम आम किसान के की अखन समस्या, प्रमुख समस्या देख रहल छियै आ सरकार के की कऽ देनाइ उचित छै? अब आम किसान के कहबै तऽ अभी लॉकडाउन के अवस्था में मानव जीवने में असर पड़ि रहल छै, एहि अवस्था में पशु के असर पड़ना स्वाभाविक बात छै। जब हम अहाँ नहि निकल पबै तऽ पशु के लिए केना किछु करबै? एहि अवस्था में अब सरकार जे है से प्रत्येक दिन अभी जे भूमि व्यवस्था कृषि सहकारी मंत्रालय कहल जाइत छै प्रदेश नंबर 2, प्रत्येक दिन जहिया से लॉकडाउन भेल छै तहिया से हमसब बैठक भऽ कऽ कुछ ने कुछ निर्णय करि रहल छी केना प्रस्तुत कयल जाय। अब सबसे समस्या की भए छै, कोनो निर्णय कयला के बाद ओहि निर्णय के कार्यविधि में लगा पड़ै छै, ओहि निर्णय के जे है से टिप्पणी बना के सदर करऽ पड़ै छै, ताहिके बाद कानूनी आधार खोजि के मात्र लागू कयल जाइ छै। सरकार के साथ एगो समस्या ई छै कि चाहियो के कोनो काम ओते फास्ट ट्रैक में नहि जा सकैए, ओकर कानूनी आधार होइ छै, एगो प्रक्रिया होइ छै, जाहिके कारण जे कनिक ढिलाई होइ छै, लेकिन सरकार एकदम लागल छै एहि पर। अभी के कहबै समस्या कहबै अपने एकदम सब समस्या उजागर कऽ देल गेलियै जे अभी पशुपालन क्षेत्र में एकदम धराशायी के अवस्था है। कुखरा के बात कर लेकिन पूरा विस्थापित अवस्था है। एहन समस्या चलि आयल है कि आगामी दिन में यदि लॉकडाउन खुलतै तब अब हाथ मुख जोड़े के समस्या चलि एतै। अभी जे है से ई कुखरा पालन व्यवसाय सब एकदम धराप में भऽ गेलै। आबऽ वाला दिन में 700 800 हजार रुपए किलो मांस में अवेलेबल होतै। माछ के लेल कहबै तऽ माछ कोनो बात नहि छै, पोखरि में छै नेचुरल दाना, पोखरि में जे प्राकृतिक आहार होइ छै ओहो खा कऽ रहि सकैए, लेकिन कुखरा पालन व्यवसाय कहबै एकदम धराशायी है। गाय भैंसी पालन करै जे व्यवसायिक छथिन हुनका तऽ बहुत ज्यादा असर है। एहि दुआरे जे खाली घास खा कऽ जे दूध उत्पादन एहन नहि हेतै, दाना के बात होतै। दाना जे है से मैक्सिमम अपना सबके साइड में इंडिये से अबै छै, जे इंडिया कम्प्लीटली अभी बंद छै। तऽ ताहि दुआरे अभी के लेल जे कहल जेतै तऽ एकटा ई प्रदेश मंत्रालय के बड़का चुनौती हो गेल छै, केंद्र सरकार के लेल बड़का चुनौती छै, स्थानीय तह के चुनौती छै। लेकिन हमसब प्रत्येक दिन एहि पर बैठ कऽ प्रत्येक दिन छलफल करि रहल छी जे स्थानीय निकाय प्रदेश केंद्र के सहजीकरण कऽ के केना एहि बीच के रास्ता निकालल जाय। हमरा बुझाय बहुत जल्दी अपने जे है से कुछ सुखद समाचार सुनबै जे प्रदेश बहुत चीज सब निर्णय करल जा रहल छै। जी, अब अंतिम जेना निर्णय जे भऽ रहल छै प्रदेश से या संघ सरकार से, एहिमे स्थानीय स्तर के जे प्रतिनिधि सब छथिन हुनकर सबके सहयोग कते भेट रहल है, कते संवेदनशीलता से ओ सब पशु के लऽ रहल छथिन? अभी देखियौ, लॉकडाउन के अवस्था में सबसे मेन बात की हो छै जे हमसब बैठारियो करै छी, ज्यादा आदमी के नहि बजा सकै छी, पास के समस्या आबै छै, भीड़ भाड़ से बचऽ के रहै छै। ताहि दुआरे अभी निर्णय में हमसब प्रत्येक निर्णय में चाहि रहल छी कि स्थानीय तह के इन्वॉल्व करबाई, ओहिमे रहतै सहजीकरण रहतै, हुनका सबके एगो सहमति रहतै। जेना अभी बात चलि रहल छै जे ई ढुआनी में कुछ कयल जाय कि अनुदान वाला कार्यक्रम राखल जाय कि, तऽ कुछ समस्या आबि रहल जे ढुआनी के अनुदान तऽ राखल जाय, एहिमे कानूनी आधार खोलल जाय, ताहिके बाद ढुआनी करबै तऽ कतऽ से कतऽ के ढुआनी करबै, ओहिके प्रमाणीकरण के कऽ देतै, ई चीज कहाँ से ढुआनी भेल है, कहाँ तक ल, ई सब भऽ रहल छै। लेकिन एहिमे प्रक्रियागत कुछ समस्या आबि रहल छै, लेकिन बहुत जल्दी अपने जे कुछ सुखद समाचार आ कुछ जे है से अनुभव जे है से अपने सब कयल जेतै। जी जज साहब, धन्यवाद। अपने सबके जे परिश्रम छै ओ सार्थकता में परिणत होइ से हमर सबके आशा अछि आ शुभकामना सेहो। धन्यवाद अपनोके।